छोड़ दो भैया, मुझे छोड़ अरे दो। शादी कर लो। भैया छोड़ दो। इससे हम बहुत तुमको रुपया हम लिए अपनी हुए हैं। बीवी बनाए हैं। पैसा लिए हुए हैं। छोड़ दें, हम भी पहन लेते पैसे हैं। के चक्कर सिंदूर में डालिए, तुम मेरी सिंदूर। जिंदगी से क्यों अरे खेल चुप रहे हो? चुप, डालिए, डालिए। छोड़। डालिए। हम भाई हैं तो क्या तुम्हारा भलाई के लिए न कर रहे हैं? ए, शादी बियाह दोसर जगह ठीक भऽ गेलै, अभी तक ले एकरा कोनो फर्के नहि पड़ै छै। की करिए, नहि करिए, की कहिए, हमरा धोखा तऽ नहि दऽ रहल है? मन हमर छगाइए। फोन के लिए कखन अखन तक नहीं आबै। चलि एली? का हुआ? की होतै, बड टेंशनमे छी। टेंशन में? अहाँ हमरा से प्रेम करै छी ने? तऽ प्रेम नहि करै छी? के कहलक जे प्रेम नहि करै छी? न, हमरा बुझाइए कखनो कखनो डर होइत रहै। हम अहाँसँ प्रेम करै छी आ सब किछु जानि बुझि कऽ हम अहाँ सङ्गे प्रेम केली। तऽ प्रेम केली तऽ प्रेममे डरैके कोन बात हइ? एकदम नहि डरू। डर कथीके होइए? डर एहि बातके ने आ कि अहाँ हिन्दू छी, हम मुसलमान छी। अहाँके एखन उम्र किछो नहि भेल हँ आ हमर जे हइ से उम्र बहुत ढलि गेल। अरे ओ बात नहि छै ने, चोरा नुकाके भेटो करै छियै तऽ कोनो बात नहि छै। आइ आइ एतऽ भेँट कऽ लै छियै, काल्हि ओतऽ कऽ लै छियै, परसू ओतऽ कऽ लै छियै, ओ बात अलग छै। लेकिन अब की ने की भेलैए जे हमर माय हमर बियाह दान ठीक कऽ देलकै। अच्छा। अहाँके टेंशन नहि होइए बात से? हमरा कोनो टेंशन नहि है। किया? एहि दुआरे नहि है जे हम बियाह हुअ देबै तखन ने बियाह हेतै। देखियौ, आब बियाह के मंडप पर जे अहाँ सुनू, झगड़ा सुनू, करऽ जेबै ओ सुनू। तऽ अलग बात छै। अरे कुछो नहि करबै हम, खाली ई बताउ हमरा जे अहाँके शादी कहाँ ठीक भेल? अरे ओ सब छोड़ू ने, शादी ठीक भऽ गेलै तऽ होबे करतै। शादी केना हेतै? हम ओहिठाम जाकऽ जे है ने। ओह, एते गुहा गंजन करऽके कोन जरूरी छै? हमरा तऽ किछु नहि समझमे अबैया, कोइ रास्ता नहि हमरा नजर अबैया। अरे शादी कल्हे नहि ने होइया, शादी होइमे समय है ने, कोनो ने कोनो रास्ता निकलि जेतै। आओर कोनो कोन बात रास्ता निकलतै? हम आइ सोच के एलियै कि आइ कोनो ने कोनो रास्ता हम सोचिए के एतऽ से जायब। देखियौ, सबसे पहिले हम घरमे अभी तक ककरो नहि कहलियै हँ, हँ, जे हम अहाँ सङ्गे प्रेम करै छी आ हम अहाँके अपन बीबी बनायब। बुझि गेलियै ने? अरे घरमे नहि कहलियै यऽ तऽ हमहूँ तऽ घरमे नहि कहने छी, लेकिन एक दोसरके चाहै छियै, प्रेम करै छी तऽ किछु ने किछु सोचऽ पड़तै ने। हँ, सोचऽ तऽ पड़तै। आ नहि तऽ कहै छी तऽ हम बियाह करै लए तैयार भऽ जाइ छी। हेक। आ की करब? बियाह करै लए तैयार भऽ जाइ छी, बियाह करै लए। तऽ की कहै छी, कहू ने। अरे आइए काल्हिमे बियाह नहि ने होइए अहाँके, समय है ने बियाहमे। बीचके रास्ता कोनो चीज निकालै छियै हम अहाँके ना, बियाह दोसर हम ओ नहि सोचै छी। आब हमरा घरसँ निकलनाइयो बन्द कऽ देतै। हमरा सबमे ने जब शादी बियाह लागि जाइ छै तऽ लड़कीके घरसँ बाहर नहि निकलऽ दै छै। आ जब अहाँके हमरासँ भेटे नहि हैत तऽ की करबै हम? ताहि दुआरे आइ हम एलियै अहाँसँ भेटल। की चाहै छी? आब अहाँ कहू ने। हम तऽ सोचलियै कि कि दुनू आदमी ने बियाह शादी कऽ के अहूँ अपना घर नहि जैतियै, हमहूँ अपना अङ्गना नहि जैतियै घर, आ की करतियै, एतहिसँ दुनू आदमी चलि जैतियै। इएह बात हम अहाँके मुँहसँ सुनऽ चाहै छलियै। हमरा मुँहसँ? हँ, इएह बात हम अहाँके मुँहसँ सुनय चाहै छलियै। हम सब तैयारी कऽ कऽ एहिठाम आयल छलियै। हमरा होइ छल कि जे आगि हमरा दिलमे लागल है ने, ओते आगि अहाँके दिलमे नहि लागल है, लेकिन हम देखै छियै कि हमरा जे दिलमे आगि लागल है ओहिसँ बेसी धधरा अहाँके दिलमे उठि रहल अछि। बुझलियै ने? कियाकि हम सच्चा प्रेम करै छी ने, ताहि दुआरे। अहाँके बियाह ठीक भऽ गेल ई हमरा पहिलेसँ पता रहै। तऽ अहाँ शादीके इंतजार करैत रहियै की? अहाँके मांगमे दोसरके हम सिन्दूर डालऽ देबै? अहाँके एते अथी भऽ गेलै, दोसर आदमी आबि कऽ अहाँके मांगमे सिन्दूर डालि देत? भले अहाँके जाति अलग अछि, हमर अलग अछि, अहाँ दोसर धर्मके छी, अहाँ हिन्दू धर्मके, हम मुसलमान। हम ई सब चीज नहि मानै छी। नहि मानै छियै? तऽ हमहूँ नहि मानै छियै। लेकिन जेकर जे गार्जियन छै, जतऽ छै ओतऽ ओकरा रहऽ दै छै। बस कुछ नहि आब। हँ, अहाँके शादी ठीक भऽ गेल ने? हँ। हमहूँ अहाँसँ मिलै लए चाहै छलियै। बस चट मङ्गनी आ पट बियाह। से केना? से केना? हम अखन अहाँके माँगमे सिन्दूर दऽ देब, अहाँसँ निकाह कऽ लेब, अहाँ हमर बीबी भऽ जायब। सिन्दूर कतऽ से अतै? सिन्दूर महारानी, सिन्दूर हम लऽ कऽ आयल छी। लऽ के आयल छी? ओ देखियौ, अहाँके आइ टेंशन हम दूरे कऽ दै छी। से तऽ मतलब कि अहाँ हमरा से सिन्दूर लऽ एलियै, बियाह कऽ के निकलि जेबै? तब सारा व्यवस्था भऽ गेल छै। हँ, दू चारि आदमी हमर जान पहचानके छै ने। कहलकै जे निकाह करि कऽ आ तू आबह। हँ, आ तुरन्त ओहिठामसँ ओकर गाड़ीसँ हमसभ जे छै से निकलि चलब बाहर। ठीक। बुझलियै? ठीक। सारा व्यवस्था कऽ लेने छी हम। आब तऽ खुश छी ने? हँ। हूँ? हँ। आब अहाँके घरवला खोजैत रहू, हमर घरवला खोजैत रहू, दुनू आदमी निकाह करि कऽ आ चलि जायब दोसरा ठाम कमाइ लए। ठीक छै। कए बेर सिन्दूर दै छियै? 5 बेर। 5 बेर। 2 3 4 5 भगलै ने? ठीक छै, चल। आब खुशी ने? हँ, अहाँ तऽ एना पूछै छी जेना जबरदस्ती अहाँसँ हम बियाह केलियै। अरे फेर वही बात। चल। चलू चलू चलू।